सबसँ पहिले स्वागत अछि अहाँके अपन यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियोमे बताओल जा रहल छी बिहार बोर्ड कक्षा 10वीं के मैथिलीके 11म चैप्टर, जिनक नाम अछि बाबाके आत्मीयता। एहि पाठके जे रचनाकार अछि वो मैथिली यशस्वी लोकधर्मी रचनाकार अशोक जी। अशोक जीके जन्म जे छै मधुबनी जिलाके लोहना गाम, जे झंझारपुर लग छै, मे 28 जनवरी 1953मे भेलनि। हिनक जे प्रमुख रचना अछि चक्रव्यूह, ओहि रातिक भोर तथा मातबर, मैथिल आँखि आदि जे छै हिनकर प्रमुख रचना अछि। ओहि पाठसँ जतेक भी ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिव पूछल जायत ओहिके बारेमे हम स्टेप बाय स्टेप बतायब। पाठके स्टार्ट करैसँ पहिले हम अहाँ सबके बता दी कि पिछला जतेक भी चैप्टर अछि ओकर वीडियो हम अपलोड कऽ देने छी। अगर अहाँ सब नहि देखलियै तऽ ओकर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समे मिल जायत या अहाँ चैनलके प्लेलिस्टमे जाकऽ सेहो देख सकै छी। तऽ देखियौ, एहि पाठमे सबसँ पहिले अहाँ सबके याद रहबाक चाही कि बाबाके आत्मीयता जे लिखने अछि ओ अशोक अछि। अशोकके जन्म याद राखब मधुबनी जिलाके लोहना गाममे 28 जनवरी 1953। हिनकर प्रमुख रचना जे इम्पोर्टेंट अछि दूटा हम दे देने छी, तीनटा चक्रव्यूह, ओहि रातिक भोर तथा मातबर आओर मैथिल आँखि जे ई इम्पोर्टेंट अछि। ठीक है, एहिमे देखियौ पहिला क्वेश्चन जे ऑब्जेक्टिव अहाँ सबसँ पूछल जायत कि बाबाके बहुत रास की पसिन नहि छलनि, तऽ एकर सही आंसर भऽ जायत बात। बाबाके बहुत रास बात पसन्द नहि छलनि। एहिके बाद दोसर क्वेश्चन अछि, सौंसे भारत बाबाके कोन नामसँ जानैत अछि? देखियौ, सौंसे भारत जे छै बाबाके नागार्जुन नामसँ जानल छै, ताहि दुआरे एकर आंसर भऽ जायत नागार्जुन। एहिके बाद तेसर क्वेश्चन अछि, बाबामे आत्मीयता कतयसँ अयलनि? तऽ बाबामे आत्मीयता जे छै मैथिली संस्कृतिसँ अयलनि, तऽ मैथिली संस्कृति एकर सही आंसर भऽ जायत। एहिके बाद चारिम क्वेश्चन अछि कि नागार्जुनके की कहल जाइत छल? तऽ देखियौ, नागार्जुनके एक तऽ बाबा कहल जाइ छलै, एहिके बाद वैद्यनाथ मिश्र उर्फ यात्री जी सेहो कहल जाइ छै। तऽ इम्पोर्टेंट अहाँके इएह पूछत कि बाबा कहल जाइ छल। ठीक, एहिके बाद जे छै पाँचम क्वेश्चन कि चक्रव्यूह किनकर रचना अछि? तऽ चक्रव्यूह जे अछि ओ अशोक जीके रचना अछि। ठीक, ओहिके बाद जे छै छठा क्वेश्चन, बाबाके बहुत रास की पसन्द छलनि? तऽ देखियौ, बाबाके बहुत रास जे छै गाछ वृक्ष, अगहन मास, मखान माछ, पोखरि आदि जे छलै ओ बहुत पसन्द छलनि। तऽ ई छल एहि पाठके ऑब्जेक्टिव क्वेश्चन जे अहाँ सबके हम बतेलहुँ। आब चलू एहि पाठके जे सब्जेक्टिव क्वेश्चन छै ओहिके बारेमे अहाँ सबके बता दी। तऽ देखियौ, सब्जेक्टिव क्वेश्चन अहाँके कुछ एहि प्रकारसँ पूछल जायत कि पहिला जे अछि कि बाबाके आत्मीयता सँ की तात्पर्य अछि? तऽ अहाँ सब एकर क्वेश्चनके आंसर एहि प्रकारसँ लिख सकै कि बाबाके आत्मीयतासँ तात्पर्य अछि जे बाबाके की पसिन छलनि, हुनका कोन वस्तुसँ प्रेम छलनि। बस एतबेके अहाँ एकर आंसर लिख सकै छी। एहिके बाद दोसर क्वेश्चन अहाँ सबसँ पूछल जायत कि बाबाके की सब पसिन छलनि? तऽ बाबाके बच्चा संग खेलब, ककरो नीक रास्ता देखायब, घुमैत रहब, माछ मखान, मिथिला पोखरि आदि सब पसिन छलनि। तऽ ई एकर आंसर अहाँ एहि प्रकारसँ दऽ सकैए। एहिके बाद तेसर क्वेश्चन अहाँके पूछल जायत कि बाबाके की सब बात पसन्द नहि छलनि? देखियौ, बाबाके शोषण, ईर्ष्या, रोग, द्वेष आदि जे छलै बाबाके पसिन नहि छलै, तऽ इहो याद रखब अहाँके। एहिके बाद जे अछि कि सौंसे भारत हुनका कोन नामसँ जानैत अछि? तऽ सौंसे भारत हुनका नागार्जुन नामसँ जानैत अछि, अहाँ सबके ई पहिले बता देने छी। एहिके बाद पाँचम क्वेश्चन अछि कि आत्मीयता हुनकामे कतऽसँ एलनि? तऽ अहाँके ऑब्जेक्टिवमे सेहो बतेलहुँ कि आत्मीयता हुनकामे जे छलै मिथिला संस्कृतिसँ एलनि, तऽ मिथिलाके संस्कृति। एहिके बाद मोस्ट इम्पोर्टेंट क्वेश्चन अछि जे 95% पूछैके चांस अछि बोर्डमे, ओ क्वेश्चन अछि बाबा सभक आत्मीय छथि कोना? तऽ एकर उत्तर अहाँ कुछ एहि प्रकारसँ लिख सकै हियै कि बाबा मानवताके प्रेमी छलाह, हुनका ककरोसँ द्वेष की घृणा नहि छलनि, कोनो वर्ण कोनो जाति ओ लोक होइ ओकरा शोषण देखैसँ बाबा जे छलै ओ तमसा जाइ छलै, ओकर प्रतिरोध करै छलै शोषणके। ठीक है, कतहु जाइ छलाह ओकरा बच्चा सङ्ग जे छलै खेलैमे बड़ नीक लगै छलै, स्त्रीगणके नीक बेजाय बतियाइमे, नीक रास्ता देखैमे ओ बुद्धि दै छलै स्त्री सबके नीक बेजायके, नीकसँ रहू। बाबाके जे छलै बड़ नीक लगै छलै नीक रास्ता देखबैमे। ठीक छै, आओर सबमे जे छलै अपना सबके अपने समाने बुझै छलै। ठीक छै, जाहिसँ जे छै प्रतीत जे होइ छै कि बाबा सबमे आत्मीयता छै। तऽ एहिके उत्तर अहाँ किछु एहि प्रकारसँ लिख सकै छियै। तऽ ई छल एहि पाठसँ जतेक भी ऑब्जेक्टिव आओर सब्जेक्टिव क्वेश्चन छल ओ। तऽ अहाँ सबके नीक लगल हुए तऽ वीडियो को लाइक जरूर कऽ दियौ, चैनल को जरूर सब्सक्राइब कऽ लिअ आओर व्हाट्सअप ग्रुपके लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्समे दऽ देने छी, अहाँ व्हाट्सअप ग्रुपसँ सेहो जुड़ि सकै छी। तऽ मिलै छी अगले वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद। जय हिन्द, जय भारत।